हमर प्रिय देशवासी लोकनि नमस्कार। कोरोनाक एहि कालखण्डमे सौंसे संसार अनेक परिवर्तनक दौरसँ गुजरि रहल अछि। आइ जखन 2 गज केर दूरी एकटा अनिवार्य आवश्यकता बनि गेल अछि तऽ इएह संकटक काल परिवारक सदस्य लोकनिकेँ परस्पर जोड़बाक आ लग अनबाक काजो केलक अछि। मुदा एतेक लम्बा समय धरि एक संग रहब, कोना रहब, समय कोना बिताएब, प्रत्येक क्षण प्रसन्नता भरल कोना होइ तऽ कतेको परिवारकेँ कठिनता सभ आयल आ ओकर कारण छल जे जे हमरा सभक परम्परा छल जे परिवारमे एक प्रकारसँ संस्कार सरिताक रूपमे चलैत छल ओकर अभाव अनुभव भऽ रहल अछि। एहन लागि रहल अछि जे बहुत रास परिवार अछि जतयसँ ई सभ समाप्त भऽ चुकल अछि आ एकरा कारण ओहि अभावक रहैत एहि संकटक कालकेँ बिताएब सेहो परिवार लेल थोड़ेक कठिन भऽ गेल आ ओहिमे एकटा महत्वपूर्ण बात की छल? प्रत्येक परिवारमे कोनो ने कोनो बूढ़-पुरान, पैघ व्यक्ति परिवारक खिस्सा सभ सुनाओल करै छलाह आ घरमे नव प्रेरणा, नव ऊर्जा भरि दै छथि। हमरा लोकनिकेँ अवश्य अनुभूति भेल हएत जे हमरा सभक पूर्वज लोकनि जे विधि सब बनौने छलाह ओ आइयो कतेक महत्वपूर्ण अछि आ जखन नहि होइत अछि तऽ कतेक अभाव अनुभव होइत अछि। एहने एकटा विधा जेना हम कहलहुँ खिस्सा सुनेबाक कला, स्टोरी टेलिंग। संगी लोकनि, खिस्साक इतिहास ओतबे पुरान अछि जते मानव सभ्यता। Where there is a soul, there is a story. खिस्सा लोकसभक रचनात्मक आ संवेदनशील पक्षकेँ सोझाँ अनैत अछि, ओकरा प्रकट करैत अछि। खिस्साक शक्तिकेँ अनुभव करबाक होय तँ जखन कोनो माय अपन छोट नेनाकेँ सुतेबा लेल वा फेर ओकरा भोजन करयबा लेल खिस्सा सुनबैत रहैत छथि तखन देखू। हम अपना जीवनमे बहुत लम्बा समय धरि एकटा परिव्राजक केर रूपमे रहलहुँ। घुमबे हमर जिनगी छल। प्रत्येक दिन नव गाम, नव लोक, नव परिवार। मुदा जखन हम परिवारमे जाइ छलहुँ तँ हम नेना-भुटकासँ अवश्य बात करै छलहुँ आ कखनो-कखनो नेना लोकनिकेँ कहै छलहुँ जे चलू भाइ, हमरा कोनो खिस्सा सुनाउ। तँ हम आश्चर्यचकित छलहुँ। नेना सभ हमरा कहै छलाह। नहि अंकल, खिस्सा नहि, हम चुटुक्का सुनायब। आ हमरो ओ इएह कहै छलाह जे अंकल, अहाँ हमरा लोकनिकेँ चुटुक्का सुनाउ। अर्थात् हुनका खिस्सासँ कोनो परिचये नहि छलनि। अधिकांश हुनकर जिनगी चुटुक्का सभमे समाहित भऽ गेल छलनि। संगी लोकनि, भारतमे खिस्सा कहबाक वा कही खिसक्करपन केर एकटा समृद्ध परम्परा रहल अछि। हमरा लोकनिकेँ गर्व अछि जे हम सभ ओहि देशक वासी छी जतय हितोपदेश आ पंचतंत्रक परम्परा रहल अछि। जतय खिस्सा सभमे पशु-पक्षी सभ आ परी लोकनिक काल्पनिक संसार गढ़ल गेल जाहिसँ विवेक आ बुद्धिमत्ताक बात सभ सहजतासँ बूझल जा सकय। हमरा सभक ओतय खिस्साक परम्परा रहल अछि। ई धार्मिक खिस्सा सभ कहबाक प्राचीन पद्धति अछि। एहिमे कथाकाल क्षेमम सेहो सम्मिलित रहल। हमरा सभक ओतय भाँति-भाँति केर लोककथा सभ प्रचलित अछि। तमिलनाडु आ केरलमे खिस्सा सुनेबाक बड़ रोचक पद्धति अछि। एकरा विल्लू पाट कहल जाइत अछि। एहिमे खिस्सा आ संगीतक बड़ आकर्षक सामंजस्य होइत अछि। भारतमे कठपुतरीक जीवंत परम्परो रहल अछि। आइ-काल्हि साइंस आ साइंस फिक्शन्ससँ जुड़ल खिस्सा आ खिस्सा कहबाक विधा लोकप्रिय भऽ रहल अछि। हम देखि रहल छी जे कतेको गोटे खिसक्करपन केर कलाकेँ आगू बढ़यबा लेल सराहनीय पहल कऽ रहल छथि। हमरा गाथा स्टोरी डॉट इन सन वेबसाइट दऽ जनतब भेटल, जकरा अमर व्यास अन्य लोक सभक संग मिलि कऽ चलबै छथि। अमर व्यास आईआईएम अहमदाबादसँ एमबीए करबाक बाद विदेश चलि गेला, फेर घुरि अयला। अखन बेंगलुरुमे रहै छथि आ समय बहार कऽ खिस्सा सभसँ जुड़ला एहि प्रकारक रोचक काज कऽ रहल छथि। कतेको एहन प्रयासो अछि जे ग्रामीण भारतक खिस्सा सभकेँ बेस प्रचलित कऽ रहल छथि। वैशाली व्यवहारे देशपांडे सन कतेको लोक छथि जे एकरा मराठीमे लोकप्रिय बना रहल छथि। चेन्नई केर श्रीविद्या वीर राघवन सेहो हमरा सभक संस्कृतिसँ जुड़ल खिस्सा सभकेँ प्रचारित प्रसारित करबामे जुटल छथि। ओतहि कथालय आ the Indian story telling network नामक दूटा वेबसाइट सेहो एहि क्षेत्रमे जबरदस्त काज कऽ रहल अछि। गीता रामानुजन कथालय डॉट ओआरजी मे खिस्सा सभकेँ केन्द्रित कयलनि अछि। ओतहि the Indian story telling network केर माध्यमसँ सेहो फराक फराक शहरक स्टोरी टेलर्स केर नेटवर्क तैयार कयल जा रहल अछि। बेंगलुरुमे एकटा विक्रम श्रीधर छथि जे बापूसँ जुड़ल खिस्सा सभकेँ लऽ कऽ बड़ उत्साहित छथि। आरो कतेको लोक एहि क्षेत्रमे काज कऽ रहल होयताह। अहाँ हुनका दऽ सोशल मीडिया पर अवश्य शेयर करी। आइ हमरा संग बेंगलुरु स्टोरी टेलिंग सोसाइटी केर बहिन अपर्णा आथ्रेया आ अन्य सदस्य जुड़ल छथि। आउ हुनके सँ बात करै छी आ जनै छी हुनकर अनुभव। हेलो। नमस्कार आदरणीय प्रधानमंत्री जी, केहन छी अहाँ? हम ठीक छी, अहाँ केहन छी अपर्णा जी? एकदम बढ़िया सर जी। सबसँ पहिने हम बेंगलुरु स्टोरी टेलिंग सोसाइटी दिससँ धन्यवाद देबऽ चाहैत छी जे अहाँ हमरा सब सन कलाकार लोकनिकेँ एहि मंच पर बजेलहुँ अछि आ बात कऽ रहल छी। आ हम सुनलहुँ अछि जे आइ तऽ प्रायः अहाँक सौंसे टीम सेहो अहाँक संग बैसल अछि। जी जी एकदम एकदम सर। तऽ नीक हैत जे अहाँक टीमक परिचय करबा दी जाहिसँ मोनक बात केर जे श्रोता छथि हुनको परिचय भऽ जानि जे अहाँ सब केहन पैघ अभियान चला रहल छी। सर, हम अपर्णा आथ्रेया छी। हम दू बच्चाक माय छी। एकटा भारतीय वायुसेनाक अफसरक पत्नी छी आ एकटा पैशनेट स्टोरी टेलर छी सर। स्टोरी टेलिंग केर आरम्भ 15 बरख पहिने भेल छल जखन हम सॉफ्टवेयर इंडस्ट्रीमे काज करैत छलहुँ। तहिया हम सी एस आर प्रोजेक्ट्समे वॉलंटरी काज करबा लेल जखन गेल छलहुँ तखन हजारो नेना लोकनिकेँ खिस्सा सभक माध्यमसँ शिक्षा देबाक अवसर भेटल आ ई खिस्सा जे हम कहि रहल छलहुँ ओ अपन दादीसँ सुनने छलहुँ, मुदा जखन खिस्सा सुनबैत काल हम जे प्रसन्नता ओहि नेना सभमे देखलहुँ, हम की कहू अहाँके, कतेक मुस्की छल, कतेक प्रसन्नता छल। तऽ ओहि समय हम तय केलहुँ जे स्टोरी टेलिंग हमर जीवनक एकटा लक्ष्य हैत सर। अहाँक टीममे आर के अछि ओतय? हमरा संग छथि शैलजा सम्पत। नमस्कार सर। नमस्ते जी। हम शैलजा सम्पत बात कऽ रहल छी। हम तऽ पहिने टीचर छलहुँ, ओकरा बाद जखन हमर नेना सब पैघ भेल तखन हम थिएटरमे काज आरम्भ केलहुँ आ फाइनली खिस्सा सुनेबामे सबसँ बेसी संतृप्ति भेटल। धन्यवाद। हमरा संग सौम्या अछि। नमस्कार सर। नमस्ते जी। हम छी सौम्या श्रीनिवासन। हम एकटा साइकोलॉजिस्ट छी। हम जखन काज करैत छी नेन्ना आ पैघ लोकक संग, ओहिमे हम खिस्सा सब द्वारा मनुक्खक नव रसकेँ जगेबाक प्रयास करैत छी आ ओकरा संग चर्चा सेहो करैत छी। ई हमर लक्ष्य अछि, healing and transformative story telling. नमस्ते सर। नमस्ते जी। हमर नाम अपर्णा जयशंकर अछि। ओना तऽ हमर सौभाग्य अछि जे हम अपन नाना नानी आ दादीक संग एहि देशक विभिन्न भागमे पोसायल छी। एहि लेल रामायण, पुराण सब आ गीताक खिस्सा हमरा विरासतमे प्रत्येक राति भेटैत छल। आब बेंगलुरु स्टोरी टेलिंग सोसाइटी सन संस्था अछि तखन तऽ हमरा स्टोरी टेलर बनबाके छल। हमरा संग हमर संगी लावण्या प्रसाद छथि। लावण्या जी नमस्ते। नमस्ते सर, हम एकटा इलेक्ट्रिकल इंजीनियरसँ प्रोफेशनल स्टोरी टेलर छी। सर, हम बाबासँ खिस्सा सुनि पैघ भेलहुँ अछि। हम वरिष्ठ नागरिक लोकनिक सङ्ग काज करैत छी। हमर विशेष परियोजना जकर नाम अछि रूट्स, जतय हम हुनकर पारिवारिक जीवनक खिस्साकेँ लिपिबद्ध करबामे हुनक सहयोग करैत छी। लावण्या जी, अहाँकेँ बहुत बधाई। आ जेना अहाँ कहलहुँ, हम सेहो एक बेर मोनक बातमे सभकेँ कहने छलहुँ जे अहाँ परिवारमे अपन दादा दादी, नाना नानी छथि तऽ हुनकासँ हुनकर नेनपनक खिस्सा पूछू आ ओकरा टेप कऽ लिअ, रिकॉर्ड कऽ कऽ लऽ लिअ। बहुत काज आयत। ई हम कहने छलहुँ। मुदा हमरा नीक लागल जे एक तऽ अहाँ सब जे अपन परिचय देलहुँ ओहिमे सेहो अहाँ सभक कला, अहाँ सभक कम्युनिकेशन स्किल आ बहुते कम शब्दमे बहुते नीक जकाँ अहाँ सभ अपन परिचय करबेलहुँ, एहि लेल सेहो हम अहाँ सभकेँ बधाई दै छी। Thank you sir, thank you. आब जे हमरा सभक श्रोता सभ छथि मोनक बात केर, हुनका सेहो मोन करैत हेतनि खिस्सा सुनबाक। की हम अहाँ सभकेँ रिक्वेस्ट कऽ सकै छी एक दूटा खिस्सा सुनाबी अहाँ सभ? जी एकदम, ई तऽ हमर सभक सौभाग्य अछि। चलू चलू सुनै छी खिस्सा एकटा राजा केर। राजाक नाम छल कृष्णदेव राय आ राज्यक नाम छल विजयनगर। आब राजा हमरा सभक तऽ छलाह बड़ गुणवान। जँ हुनकामे कोनो दोख कहबाके छल तऽ ओ छल बेसी सिनेह अपन मंत्री तेनाली रामा दिस आ दोसर भोजन दिस। राजाजी प्रत्येक दिन दुपहरियाक भोजन लेल बड्ड आससँ बैसै छलाह जे आइ किछु नीक बनल हैत आ प्रत्येक दिन हुनक भनसिया हुनका वएह अरुचिकर तरकारी खुअबै छलनि। झिङ्गुनी, सजमनि, कदीमा, टिण्डा, ओह! एहिना एक दिन राजा खाइत खाइत तामसे थारी फेक देलनि आ अपन भनसियाके आदेश देलनि कि तऽ काल्हि कोनो दोसर स्वादिष्ट तरकारी बनबिहेँ वा फेर काल्हि हम तोरा सूलीपर चढ़ा देबौ। भनसिया बेचारा डेरा गेल। आब नव तरकारी लेल ओ कतऽ जाय? भनसिया भागल भागल गेल सोझे तेनाली रामा लग आ हुनका पूरा खिस्सा सुनेलक। सुनि कऽ तेनाली रामा भनसियाके उपाय देलनि। अगिला दिन राजा दुपहरियाक भोजन लेल अयला आ भनसियाके आवाज देलनि। आइ किछु नव स्वादिष्ट बनल अछि वा हम सूली तैयार करबा दियौ? डेरायल भनसिया तुरत थारी सटलक आ राजा लेल गरमा गरम भोजन परसलक। थारीमे नव तरकारी छल। राजा उत्साहित भेला आ कनि तरकारी चिखलनि। ओह वाह, की तरकारी छल! ने झुङ्गनी सन पेंसो आ ने कदीमा सन मीठ छल। भनसिया जे किछु मसल्ला भूजि कऽ कुटि कऽ देने छल सभ नीक जकाँ बरकल छल। आँगुर चटैत सन्तुष्ट राजा भनसियाकेँ बजेलनि आ पुछलनि जे ई कोन तरकारी अछि? एकर नाम की अछि? जेना सिखायल गेल छल ओहिना भनसिया उत्तर देलक, महाराज, ई मुकुटधारी भाँटा अछि। प्रभु ठीक अहीं जकाँ ई सेहो तरकारीक राजा अछि आ एहि लेल आन तरकारी सभ भाँटाकेँ मुकुट पहिरेलक। राजा प्रसन्न भेलाह आ घोषित केलनि जे आइसँ हम इएह मुकुटधारी भाँटा खायब। आ मात्र हमही नहि, हमर राज्यमे सेहो मात्र भाँटे बनत। आर कोनो तरकारी नहि बनत। राजा आ प्रजा दुनू प्रसन्न छलाह। माने पहिले पहिल तऽ सभ प्रसन्न छलाह जे हुनका सभके नव तरकारी भेटलनि अछि। मुदा जहिना दिन बढ़ैत गेल सुर कने कम होइत गेल। एक घरमे भाँटाक सन्ना तऽ दोसर घरमे भाँटाक भुजिया। एक गोटे ओतऽ कत्ताक साम्भर तऽ दोसराक घरमे वाङ्गी भात। एकेटा भाँटा बेचारा कते रूप धारण करए। नहु नहु राजा सेहो तंग आबि गेला। प्रत्येक दिन वएह भाँटा। आ एक दिन एहन आयल जे राजा भनसियाके बजेलनि आ खूब डँटलनि। तोरा के कहलकौ जे भाँटाक माथ पर मुकुट छै? एहि राज्यमे आबसँ केओ भाँटा नहि खायत। काल्हिसँ आन कोनो तरकारी बनबिहेँ मुदा भाँटा नहि बनबिहेँ। जेहन अहाँक आज्ञा महाराज। कहि कऽ भनसिया सोझे गेल तेनाली रामा लग। तेनाली रामाक पैर पकड़ैत कहलक जे मंत्रीजी धन्यवाद, अहाँ हमर प्राण बचा लेलहुँ। अहाँक सुझावक कारणे आब हम कोनो तरकारी राजाजीकेँ खुआ सकैत छी। तेनाली रामा हँसैत कहलनि जे ओ मंत्रिये की जे राजाकेँ प्रसन्न नहि राखि सकए। आ एहि तरहे राजा कृष्णदेव राय आ मंत्री तेनाली रामाक खिस्सा बनैत रहल आ लोकसभ सुनैत रहलाह। धन्यवाद। अहाँक बातमे एतेक एग्जैक्टनेस छल, एते महीनीके पकड़ने छलहुँ, हम बुझै छी नेना, पैघ, जे केओ सुनता, कतेको चीजकेँ मोन रखता। बहुत नीक जकाँ अहाँ कहलहुँ आ विशेष कोइंसिडेंस एहन छल जे देशमे पोषण मास चलि रहल अछि आ अहाँक खिस्सा भोजनसँ जुड़ल अछि आ हम अवश्य ई जे स्टोरी टेलर्स अहाँ सब छी आ आरो लोक छथि, हम कोन तरहें अपना सभक देशक नव पीढ़ीकेँ हमरा लोकनिक महान महापुरुष, महान माय बहिन लोकनि जे भेल छथि, खिस्साक माध्यमसँ हुनका संग कोना जुड़ल जाय, हम कथाशास्त्रकेँ आरो बेसी कोना प्रचारित करी, पॉपुलर करी आ प्रत्येक घरमे नीक खिस्सा कहब, नीक खिस्सा नेना सभकेँ सुनायब, ई जनजीवनक बड़ पैघ क्रेडिट होय। ई वातावरण कोना बनाओल जाय, एहि दिशामे हमरा सभकेँ मिलि कऽ काज करबाक चाही। मुदा हमरा बड़ नीक लागल अहाँ सभसँ बात कऽ कऽ आ हम अहाँ सभकेँ बहुत शुभकामना दै छी। धन्यवाद। धन्यवाद सर। खिस्साक द्वारा संस्कार सरिताकेँ आगू बढ़ेनिहारि एहि बहिन लोकनिकेँ हम सभ सुनलहुँ। हम जखन हुनकासँ फोनपर बात कऽ रहल छलहुँ, एते नम्मा बात छल तऽ हमरा लागल जे मोनक बात केर समयक सीमा अछि तऽ हमरा हुनका सभसँ जे बात भेल अछि ओ सभटा बात हम हमर नरेन्द्र मोदी ऐप पर अपलोड करब। पूरा खिस्सा अवश्य ओतऽ सुनू। अखन मोनक बातमे तऽ हम ओकर बहुत छोट अंशे अहाँक सोझाँ प्रस्तुत केलहुँ अछि। हम अवश्य अहाँसँ आग्रह करब, परिवारमे प्रत्येक सप्ताह अहाँ खिस्सा सभ लेल किछु समय बहार करू आ इहो कऽ सकै छी जे परिवारक प्रत्येक सदस्यकेँ प्रत्येक सप्ताह लेल एकटा विषय तय करू। जेना मानि लिअ करुणा अछि, संवेदनशीलता अछि, पराक्रम अछि, त्याग अछि, शौर्य अछि। कोनो एकटा भाव आ परिवारक सभ सदस्य ओहि सप्ताह एक्के विषय पर सभक सभ लोक खिस्सा तकता आ परिवारक सभ मिलि कऽ एक एकटा खिस्सा कहता। अहाँ देखू जे परिवारमे कतेक पैघ खजाना भऽ जायत, रिसर्चक कतेक नीक काज भऽ जायत, प्रत्येक गोटेकेँ कतेक आनन्द आयत आ परिवारमे एकटा नव प्राण, नव ऊर्जा आयत। ओही प्रकारेँ हमसभ एकटा काज आरो कऽ सकैत छी। हम खिस्सा सुनेनिहार सभसँ आग्रह करब, हमरा लोकनि स्वाधीनताक 75 बरख मनाबऽ जा रहल छी। की हमरा लोकनि हमरा सभक खिस्सामे सौंसे परतंत्रताक कालखण्डक जतेक प्रेरक घटना सभ अछि ओकरा कथा सभमे प्रेरित कऽ सकैत छी? विशेष कऽ 1857सँ 1947 धरि प्रत्येक छोट-मोट घटनासँ आब प्रत्येक नव पीढ़ीकेँ खिस्सा सभ द्वारा परिचित करा सकैत छी। हमरा विश्वास अछि जे अहाँ सभ गोटे अवश्य एहि काजकेँ करब। खिस्सा कहबाक ई कला देशमे आर बेसी मजगूत बनय, आर बेसी प्रचारित होय आ सहज बनय तेँ आउ हम सभ प्रयास करी। हमर प्रिय देशवासी लोकनि, आउ खिस्साक संसारसँ आब हमरा लोकनि सात समुद्र पार चलै छी। ई आवाज सुनू। नमस्ते भाइ आ बहिन लोकनि, हमर नाम सेदू देमबेले अछि। हम वेस्ट अफ्रीका केर एकटा देश मालीसँ छी। हमरा फरवरीमे भारतमे विजिट पर सबसँ पैघ धार्मिक पाबनि कुम्भ मेलामे सम्मिलित हेबाक अवसर भेटल। हमरा लेल ई बहुत बेसी गर्वक बात अछि। हमरा कुम्भ मेलामे सम्मिलित भऽ कऽ बहुत नीक लागल आ भारतक कल्चरकेँ देखि कऽ बहुत किछु सिखबा लेल भेटल। हम विनती करऽ चाहै छी जे हमरा सबकेँ एक बेर फेर भारत विजिट करबा केर अवसर देल जाय जाहिसँ हम आरो भारत दऽ सीखि सकी। नमस्ते। अछि ने मजगर? तऽ ई छलाह माली केर सेदू देमबेले। माली भारतसँ दूर पश्चिम अफ्रीकाक एकटा पैघ आ लैंडलॉक्ड देश अछि। सेदू देमबेले मालीक एकटा शहर किट्टा केर एकटा पब्लिक स्कूलमे शिक्षक छथि। ओ नेना सभकेँ इंग्लिश, म्यूजिक आ पेंटिंग ड्राइंग पढ़बै छथि, सिखबै छथि। मुदा हुनकर एकटा आरो परिचय सेहो छनि। लोक हुनका माली केर हिन्दुस्तानक बाबू कहै छथि आ हुनका एहन कहेबामे बड़ गर्वक अनुभूति होइ छनि। प्रत्येक रविकेँ दुपहर बाद ओ मालीमे एक घंटाक रेडियो कार्यक्रम प्रस्तुत करै छथि। एहि कार्यक्रमक नाम अछि Indian frequency on Bollywood songs. एकरा ओ पछिला 23 बरखसँ प्रस्तुत करैत आबि रहल छथि। एहि कार्यक्रमक क्रममे ओ फ्रेंचक संग-संग माली केर लोकभाषा बम्बारामे सेहो अपन कमेंट्री करैत छथि आ बड़ नाटकीय ढंगसँ करैत छथि। भारतक प्रति हुनका मोनमे अगाध सिनेह छनि। भारतसँ हुनकर गहीँर जुड़ावक एकटा आर कारण इहो अछि जे हुनकर जन्म सेहो 15 अगस्तकेँ भेल छलनि। सेदूजी 2 घंटाक एकटा आरो कार्यक्रम आब प्रत्येक रवि राति 9 बजे आरम्भ कयलनि अछि। एहिमे ओ बॉलीवुड केर एकटा सौंसे फिल्मक खिस्सा फ्रेंच आ बम्बारामे सुनबै छथि। कखनो कखनो इमोशनल सीन दऽ बात करैत काल ओ स्वयं सेहो आ हुनकर श्रोता सेहो एक संग कानि उठै छथि। सेदूजीक पिते भारतीय संस्कृतिसँ हुनकर परिचय करेने छलाह। हुनकर पिता सिनेमा थिएटरमे काज करै छलाह आ ओतऽ भारतीय फिल्म सब सेहो देखायल जाइ छल। एहि 15 अगस्तकेँ ओ हिन्दीमे एकटा वीडियोक माध्यमसँ भारतक लोक सबकेँ स्वतंत्रता दिवसक शुभकामना देने छलाह। आइ हुनकर धिया-पुता भारतक राष्ट्रगान सहजतासँ गबै छनि। अहाँ ई दुनू वीडियो अवश्य देखू आ हुनकर भारत प्रेमकेँ अनुभव करू। सेदूजी जखन कुंभक परिभ्रमण केने छलाह आ ओहि समय ओ ओहि डेलीगेशनक हिस्सा छलाह जकरासँ हम भेंट केने छलहुँ। भारत लेल हुनका एहि प्रकारक जुनून, सिनेह आ प्रेम वस्तुतः हमरा सब लेल गर्वक बात अछि। हमर प्रिय देशवासी लोकनि, अपना ओतऽ कहल जाइत अछि जे जमीनसँ जतेक जुड़ल अछि ओ पैघसँ पैघ बिहाड़िमे सेहो ओतबे अडिग रहैत अछि। कोरोनाक एहि कठिन समयमे हमरा सभक कृषि क्षेत्र, हमरा सभक किसान एकर जीवंत उदाहरण छथि। संकट केर एहि कालमे सेहो हमरा लोकनिक देशक कृषि क्षेत्र फेर अपन दमखम देखेलक अछि। संगी लोकनि, देशक कृषि क्षेत्र, हमरा लोकनिक किसान, हमरा सभक गाम आत्मनिर्भर भारतक आधार अछि। ई मजगूत होयता तऽ भारतक न्यों मजगूत होयत। बीतल किछु समयमे ई क्षेत्र सभ स्वयंकेँ अनेक बंधनसँ स्वतंत्र केलक अछि, अनेक मिथककेँ तोड़बाक प्रयास केलक अछि। हमरा कतेको एहन किसानक पत्र सभ भेटैत अछि, किसान संगठन सभसँ हमरा बात होइत अछि जे कहै छथि जे कोना खेतीमे नव-नव आयाम जुड़ि रहल अछि, कोना खेतीमे परिवर्तन आबि रहल अछि, जे हम हुनका सभसँ सुनलहुँ अछि, जे हम आरो गोटेसँ सुनलहुँ अछि। हमर मोन करैत अछि आइ मोनक बातमे ओहि किसान लोकनिक किछु बात अवश्य अहाँ सभकेँ कही। हरियाणाक सोनीपत जिलाक हमरा सभक एकटा किसान भाइ रहै छथि। हुनकर नाम छनि श्री कंवर चौहान। ओ कहलनि अछि जे कोना एकटा समय छल जखन हुनका मंडीसँ बाहर अपन फल आ तरकारी बेचऽमे बड़ कठिनता होइत छलनि। जँ ओ मंडीसँ बाहर अपन फल आ तरकारी बेचै छलाह तऽ कतेको बेर हुनकर फल, तरकारी आ गाड़ी धरि जब्त भऽ जाइत छलनि। मुदा 2014 मे फल आ तरकारीकेँ एपीएमसी एक्टसँ बाहर कऽ देल गेल। एकर हुनका आ लग-पासक संगी किसान लोकनिकेँ बड़ फयदा भेलनि। 4 बरख पहिने ओ ओ अपना गामक संगी किसान लोकनिक संग मिलि कऽ एकटा किसान उत्पादक समूह केर स्थापना केलनि। आइ गामक किसान स्वीट कॉर्न आ बेबी कॉर्न केर खेती करैत छथि। हुनका सभक उत्पाद आइ दिल्लीक आजादपुर मंडी, पैघ रिटेल चेन आ फाइव स्टार होटल सभमे सोझे सप्लाई भऽ रहल छनि। एहि गामक किसान स्वीट कॉर्न आ बेबी कॉर्नक खेतीसँ 2.5 सँ 3 लाख प्रति एकड़ सालाना कमाई कऽ रहल छथि। एतबे नहि, एहि गामक 60 सँ बेसी किसान नेट हाउस बना कऽ, पॉली हाउस बना कऽ टमाटर, खीरा, शिमला मिरचाइ एकर फराक-फराक वेराइटी केर उत्पादन कऽ कऽ प्रति बरख प्रति एकड़ 10 सँ 12 लाख टाका धरि केर कमाई कऽ रहल छथि। जनै छी एहि किसान सभ लग की फराक छनि? अपन फल तरकारी सभकेँ कतहु ककरो बेचबाक शक्ति छनि आ ई शक्तिये हुनकर एहि प्रगतिक आधार अछि। आब इएह शक्ति देशक दोसर किसान सभकेँ सेहो भेटलनि अछि। फल तरकारिये सभ लेल नहि, अपना खेतमे ओ जे उपजा रहल छथि, धान, गहूम, सरिसो, कुसियार जे उगा रहल छथि, ओकरा अपन इच्छाक अनुसार जतऽ बेसी दाम भेटय ओहिठाम बेचबाक आब हुनका सभकेँ स्वतंत्रता भेट गेलनि अछि। संगी लोकनि, 3-4 बरख पहिनहि महाराष्ट्रमे फल आ तरकारी सभकेँ एपीएमसीक घेरासँ बाहर कयल गेल छल। ई परिवर्तन कोना महाराष्ट्रक फल आ तरकारी उपजेनिहार किसान सभक स्थिति बदललक, एकर उदाहरण अछि Shri Swami Samarth farmers producer company limited. ई किसान सभक समूह अछि। पुणे आ मुंबई में किसान साप्ताहिक बाजार स्वयं चला रहल छथि। एहि बाजार सभमे लगभग 70 गामक 4500 किसान लोकनिक उत्पाद सोझे बेचल जाइत अछि। कोनो बिचबैया नहि। ग्रामीण युवा सोझे बाजारमे खेती आ बिक्रीक प्रक्रियामे सम्मिलित होइत छथि। एकर सोझ लाभ किसान लोकनिकेँ होइत छनि, गामक नवयुवक लोकनिकेँ रोजगारमे होइत छनि। एकटा आरो उदाहरण तमिलनाडुक थेनी जिलाक अछि। एहिठाम अछि तमिलनाडु केरा फार्मर प्रोड्यूस कंपनी। ई फार्मर प्रोड्यूस कंपनी कहबा लेल तऽ कंपनी अछि, असलमे ई किसान लोकनि मिलि कऽ अपन एकटा समूह बनेलनि अछि। बड़ लवगर व्यवस्था अछि आ ओहो 5-6 बरख पहिने बनेलनि अछि। ई किसान समूह लॉकडाउनक क्रममे लग पासक गाम सभसँ सैकड़ो मीट्रिक टन तरकारी, फल आ केरा किनलनि आ चेन्नई शहरकेँ तरकारी काम्ब किट देलनि। अहाँ सोचू, कतेक नवयुवक लोकनिकेँ ओ सभ रोजगार देलनि आ मजा ई अछि जे बिचबैया नहि हेबाक कारण किसानकेँ सेहो लाभ भेलनि आ उपभोक्ताकेँ सेहो लाभ भेलनि। एहने एकटा लखनऊ केर किसान लोकनिक एकटा समूह अछि। ओ लोकनि नाम रखलनि अछि इरादा फार्मर प्रोड्यूसर। ई लोकनि सेहो लॉकडाउनक क्रममे किसान लोकनिक खेतसँ सोझे फल आ तरकारी सभ लेलनि आ सोझे जा कऽ लखनऊ केर बाजार सभमे बेचलनि। बिचबैया सभसँ मुक्ति भऽ गेल आ मोन चाहलकनि ओते दाम ओ लोकनि प्राप्त केलनि। संगी लोकनि, गुजरातमे बनासकांठाक रामपुरा गाममे इस्माइल भाई कऽ कऽ एकटा किसान छथि। हुनकर खिस्सा सेहो बड़ रोचक अछि। इस्माइल भाई खेती करऽ चाहै छलाह, मुदा आब जेना अधिकांश सोच बनि गेल अछि, हुनका परिवारकेँ सेहो लगै छलनि जे इस्माइल भाई ई केहन बात कऽ रहल छथि। इस्माइल भाई केर पिता खेती करै छलाह, मुदा एहिमे हुनका अक्सरहाँ नोकसाने होइ छलनि। तऽ पिता मनो केलनि, मुदा परिवारवला सभक मना करबाक बादो इस्माइल भाई तय केलनि जे ओ तऽ खेतिए करता। इस्माइल भाई सोचि लेने छलाह जे खेती घाटाक सौदा अछि। ओ ई सोच आ स्थिति दुनूकेँ बदलि कऽ देखेता। ओ खेती आरम्भ केलनि, मुदा नव ढङ्गसँ, इनोवेटिव ढङ्गसँ। ओ ड्रिपसँ पटौनी कऽ कऽ आलूक खेती आरम्भ केलनि आ आइ हुनकर आलू एकटा परिचिति बनि गेल अछि। ओ एहन आलू उपजा रहल छथि जकर क्वालिटी बहुते नीक होइत अछि। इस्माइल भाई ई आलू सोझे पैघ-पैघ कंपनी सभकेँ बेचै छथि, बिचबैयाक नाम-निशान नहि आ परिणाम नीक लाभ कमा रहल छथि। आब तऽ ओ अपन पिताक सभटा कर्जा सेहो सधा देलनि अछि। आ सभसँ पैघ बात जनै छी, इस्माइल भाई आइ अपना इलाकाक सैकड़ो आरो किसानक सेहो सहयोग कऽ रहल छथि। हुनकर जिनगी सेहो बदलि रहलनि अछि। संगी लोकनि, आजुक तारीखमे खेतीकेँ हमरा लोकनि जतेक आधुनिक विकल्प देब, ओ ओतबे आगू बढ़त। ओहिमे नव-नव ढंग आयत, नव-नव इनोवेशंस जुड़त। मणिपुरक रहनिहार विजय शांति एकटा नव इनोवेशनक चलते बेस चर्चामे छथि। ओ कमल केर नालसँ सूत बनेबाक स्टार्टअप आरम्भ केलनि अछि। आइ हुनका इनोवेशनक चलते कमल केर खेती आ टेक्सटाइलमे एकटा नवे बाट बनि गेल अछि। हमर प्रिय देशवासी लोकनि, हम अहाँकेँ अतीतक एक हिस्सामे लऽ जाय चाहै छी। 101 बरख पुरान गप अछि। 1919 केर बरख छल। अंग्रेजी शासन जलियांवाला बागमे निर्दोष लोक सभक कत्लेआम केने छल। एहि नरसंहारक बाद 12 बरखक एकटा बालक ओहि घटना स्थल पर गेल। ओ प्रसन्नचित आ चंचल बालक, मुदा ओ जलियांवाला बागमे जे देखलक ओ ओकरा सोचसँ फराक छल। ओ स्तब्ध छल, ई सोचि कऽ जे क्यो एतेक निर्दयी कोना भऽ सकैत अछि। ओ निश्चल क्रोधक आगिमे जरऽ लागल छल। ओहि जलियांवाला बागमे ओ अंग्रेजी शासनक विरुद्ध लड़बाक शपथ खेलक। की अहाँके पता चलल जे हम ककर बात कऽ रहल छी? हँ, हम बलिदानी वीर भगत सिंहक बात कऽ रहल छी। काल्हि 28 सितम्बरकेँ हमरा लोकनि बलिदानी वीर भगत सिंहक जयन्ती मनायब। हम समस्त देशवासी लोकनिक संग साहस आ वीरताक प्रतिमूर्ति बलिदानी वीर भगत सिंहकेँ नमन करै छी। की अहाँ कल्पना कऽ सकै छी एकटा शासन जकर संसारक एतेक पैघ भाग पर शासन छल? एकरा तऽ कहल जाइ छल जे ओकरा शासनमे सूर्य कखनो अस्त नहि होइछ। एतेक शक्तिशाली शासन एकटा 23 बरखक युवकसँ भयभीत भऽ गेल छल। बलिदानी भगत सिंह पराक्रमी हेबाक संग-संग विद्वान सेहो छलाह। चिन्तक छलाह। अपन जिनगीक चिन्ता केने बिनु भगत सिंह आ हुनकर क्रान्तिवीर संगी लोकनि एहन साहसिक कार्य सभकेँ परिणति देलनि जकर देशक स्वाधीनतामे बहुत पैघ योगदान रहल। बलिदानी वीर भगत सिंहक जीवन केर एकटा आरो सुन्दर पक्ष ई अछि जे ओ टीम वर्क केर महत्वकेँ नीक जकाँ बुझै छलाह। लाला लाजपत राय केर प्रति हुनकर समर्पण होय वा फेर चंद्रशेखर आजाद, सुखदेव, राजगुरु सहित क्रांतिकारी लोकनिक संग हुनकर जुड़ाव हुनका लेल कखनो व्यक्तिगत गौरव महत्वपूर्ण नहि रहलनि। ओ जखन धरि जीला मात्र एकटा मिशन लेल जीला आ ओहि लेल अपन बलिदान दऽ देलनि। ओ मिशन छल भारतकेँ अन्याय आ अंग्रेजी शासनसँ मुक्ति दियायब। हम नमो ऐप पर हैदराबादक अजय एस जी केर एकटा कमेंट पढ़लहुँ। अजय जी लिखै छथि, आजुक युवा कोना भगत सिंह सन बनि सकै छथि? देखू, हम भगत सिंह बनि पाबी वा नहि बनि पाबी, मुदा भगत सिंह सन देश प्रेम, देश लेल किछु कऽ जयबाक जज्बा अवश्य हमरा सभक हृदयमे होय। बलिदानी भगत सिंहकेँ यैह हमरा सभक पैघ श्रद्धांजलि हेतनि। 4 बरख पहिने लगभग यैह समय छल जखन सर्जिकल स्ट्राइक केर क्रममे संसार हमरा सभक जवान लोकनिक साहस, शौर्य आ निर्भीकताकेँ देखने छल। हमरा सभक वीर सैनिक लोकनिक एकेटा उद्देश्य आ एकेटा लक्ष्य छल, कोनो मूल्य पर भारत माताक गौरव आ सम्मानक रक्षा करब। ओ अपन जिनगीक कनेको चिन्ता नहि कयलनि। ओ अपना कर्तव्य पथ पर आगू बढ़ैत गेलाह आ हमरा लोकनि सभ गोटे देखलहुँ जे ओ कोन तरहें विजयी भऽ कऽ सोझाँ अयलाह। भारत माताक गौरव बढ़ेलनि। हमर प्रिय देशवासी लोकनि, आबऽवला दिन सभमे हमरा लोकनि देशवासी कतेको महान लोक सभकेँ स्मरण करबनि जिनकर भारतक निर्माणमे अमिट योगदान छनि। 2 अक्टूबर हमरा सभ लेल पवित्र आ प्रेरक दिवस होइत अछि। ई दिन माँ भारती केर 2 सपूत महात्मा गांधी आ लाल बहादुर शास्त्रीकेँ स्मरण करबाक दिन अछि। पूज्य बापूक विचार आ आदर्श आइ पहिनेसँ कतहु बेसी प्रासंगिक अछि। महात्मा गांधीक जे आर्थिक चिंतन छलनि, जँ ओहि स्पिरिटकेँ पकड़ल गेल रहैत, बूझल गेल रहैत, ओहि बाट पर चलल गेल रहैत, तऽ आइ आत्मनिर्भर भारत अभियानक प्रयोजने नहि पड़ैत। गांधीजीक आर्थिक चिंतनमे भारतक नस नस केर जनतब छल, भारत केर सुगंधि छल। पूज्य बापूक जीवन हमरा सभकेँ मोन पाड़ैत अछि जे हमरा लोकनि ई सुनिश्चित करी जे हमरा सभक प्रत्येक काज एहन होय जाहिसँ गरीबसँ गरीब व्यक्तिक उपकार होय। ओतहि शास्त्रीजीक जीवन हमरा सभकेँ विनम्रता आ सादगीक संदेश दैत अछि। 11 अक्टूबरक दिन सेहो हमरा सभ लेल बड़ विशेष होइत अछि। एहि दिन हम सभ भारत रत्न लोकनायक जयप्रकाश जीकेँ हुनकर जयन्ती पर स्मरण करैत छियनि। जे पी हमरा सभक लोकतांत्रिक मूल्य सभक रक्षामे अग्रणी भूमिका निमाहलनि अछि। हम सभ भारत रत्न नानाजी देशमुखकेँ सेहो स्मरण करैत छी, जिनकर जयन्ती सेहो 11 तारीखकेँ छनि। नानाजी देशमुख जयप्रकाश नारायण जीक बड़ निकटक संगी छलाह। जखन जे पी भ्रष्टाचारक विरुद्ध युद्ध लड़ि रहल छलाह तऽ पटनामे हुनका पर प्राणघातक आक्रमण कयल गेल छल। तखन नानाजी देशमुख ओ प्रहार अपना ऊपर लऽ लेने छलाह। एहि आक्रमणमे नानाजीकेँ बड़ चोट आयल छलनि, मुदा जे पीक जीवन बचेबामे ओ सफल रहल छलाह। एहि 12 अक्टूबरकेँ राजमाता विजया राजे सिंधिया जीक सेहो जयन्ती छनि। ओ अपन सम्पूर्ण जीवन लोकसभक सेवामे समर्पित कऽ देलनि। ओ एकटा राज परिवारसँ छलीह। हुनका लग सम्पत्ति, शक्ति आ आन संसाधन सभक कोनो कमी नहि छलनि, मुदा तैयो ओ अपन जीवन एकटा माय जकाँ वात्सल्य भावसँ जनसेवा लेल खपा देलनि। हुनकर हृदय बड़ उदार छलनि। एहि 12 अक्टूबरकेँ हुनकर जन्म शताब्दी बरखक समारोहक समापन दिवस होयत आ आइ जखन हम राजमाताजीक बात कऽ रहल छी तऽ हमरा सेहो एकटा बहुते भावुक घटना मोन पड़ैत अछि। ओना तऽ हुनका संग बहुतो बरख धरि काज करबाक अवसर भेटल, कतेको घटना अछि, मुदा हमर मोन करैत अछि आइ एकटा घटनाक अवश्य चर्चा करी। कन्याकुमारीसँ कश्मीर हमरा लोकनि एकता यात्रा पर बहरायल छलहुँ। डॉक्टर मुरली मनोहर जोशीक नेतृत्वमे यात्रा चलि रहल छल। दिसंबर जनवरी करकरौआ जाड़क दिन छल। हमसभ रातुक लगभग 12-1 बजे मध्य प्रदेश ग्वालियर लग शिवपुरी पहुँचलहुँ। निवास स्थान पर जा कऽ किया तऽ दिन भरि केर थाकनि होइ छल, नहा धो कऽ सुतै छलहुँ आ भोरक तैयारी कऽ लै छलहुँ। लगभग 2 बाजल हैत। हम नहा धो कऽ सुतबाक तैयारी कऽ रहल छलहुँ तऽ केओ केबाड़ खटखटेलक। हम केबाड़ फोललहुँ तऽ राजमाता साहेब सोझाँ ठाढ़ छली। करकरौआ जाड़क दिन आ राजमाता साहेबकेँ देखि कऽ हम आश्चर्यचकित छलहुँ। हम माँकेँ प्रणाम केलहुँ। हम कहलहुँ, माँ, आधा रातिमे? बजली जे नहि बेटा, अहाँ एहन करू, मोदीजी दूध पीबि लिअ। ई गर्म दूध पीबि कऽ सुति रहू। हरदिवला दूध स्वयं लऽ कऽ अयली। हँ, मुदा जखन दोसर दिन हम देखलहुँ, ओ मात्र हमरे नहि, हमरा सभक यात्राक व्यवस्थामे जे 30-40 लोक छलाह, ओहिमे ड्राइवरो छलाह आर कार्यकर्ता सेहो छलाह, प्रत्येकक कोठलीमे जा कऽ स्वयंसँ रातुक 2 बजे सभकेँ दूध पियेलनि। मायक सिनेह की होइत अछि, वात्सल्य की होइत अछि, ओहि घटनाकेँ हम कहियो नहि बिसरि सकैत छी। ई हमर सौभाग्य अछि जे एहन महान विभूति लोकनि हमरा सभक धरतीकेँ अपन त्याग आ तपस्यासँ सिंचित कयलनि अछि। आउ, हमसभ मिलि कऽ एकटा एहन भारतक निर्माण करी जाहि पर एहि महापुरुष लोकनिक गर्वक अनुभूति होय, हुनक सपनाकेँ अपन संकल्प बनाबी। हमर प्रिय देशवासी लोकनि, कोरोनाक एहि कालखंडमे हम फेर एक बेर अहाँकेँ मोन पाड़ब, मास्क अवश्य राखू, फेस कवर केर बिना बाहर नहि जाउ, 2 गज केर दूरीक नियम अहूँकेँ बचा सकैत अछि, अहाँक परिवारकेँ सेहो बचा सकैत अछि। ई किछु नियम अछि, एहि कोरोनाक विरुद्ध लड़ाई केर हथियार अछि, प्रत्येक नागरिकक जीवनकेँ बचेबाक मजगूत साधन अछि। आ हम नहि बिसरी, जखन धरि दवाइ नहि तखन धरि ढिलाइ नहि। अहाँ स्वस्थ रही, अहाँक परिवार स्वस्थ रहय, एहि शुभकामनाक संग बहुत बहुत धन्यवाद। नमस्कार।